तोरी बहिनी पेठिया गेल छलहुँ तते महगाइ छलै सब्जी सब से लेके आगि लागल छलै आ ताहिमे बहिके पाबनिके दिन छै से आओर बहिनके लागै छै लूटि लू जनता 200 रुपया लऽ गेल छलहुँ तऽ दू रङ्गके सब्जी मात्र हमरा देलकै सेहोमे बहिनके एक एक किलो लेलहुँ तब भेल हमर पुतहुआ यऽ से खेतै खाली रङ्ग बिरङ्गके सब्जी सब खेतै तरुआ बनाके आ किछु बनाके कोनो लेके थरिया खोजेला तर करिया आग लाग जाला दिल के भीतरिया कम कैला पहो गइन करिया हम त नैहर में रही सबरिया गदैया गदैया बुझौ त काम धंधा करते करते हमर मुंह कान केहन भऽ गेल आँय इएह जे हम नैहरा में छली तऽ एनी टाइम सेंट लगा के एनी टाइम जीन्स पैंट कट पहिर के रहै छली आ जहिया से ई टुटली मरैया में बियाह कऽ के अयली तहिया से तऽ हमर कर्मे जरि गेल कर्मे जरि गेल आँय एते सुन्दर हम नैहरा में रहै छली एकटा काम काज नहि करै छलहुँ आँय जहिया से हमरा बियाह भेल तहिया से काम कर कर के कर कर के कर कर के पूरा देह हाथ कारी कारी भऽ गेल आ हमर से जे है बहक पोता से तऽ एक नंबर के गोबर के चोथ कितना कहै छियै कि यौ चलू ने बड़का बड़का रेस्टोरेंट में खाना खाय ला नहीं गे मौगी जे घर में बने हो से खो बुझल तऽ घर में बने है दाल भात चोखा सएह खा के रहबै आँय? गदैया गदैया बुझक बात बात में बिसरियो गेलियै एकेटा रील बनेलियै एकटा और बना लै छियै बढ़िया से अच्छा से बनेबै अब की बार एते सुंदर से बनेबै कुछ कहले के नहीं रत दिया बुता के पिया क्या क्या किया रत दिया बुता के पिया क्या क्या किया कनिया ये अरे तोरी के देखा देखा दिया बुता के के क्या क्या किया करै छै बाप रे बाप इहे याद के भाई भरि दिन ई करैत रहै छी रील बनबैत रहै छी अब इएह कोनो कहू। काम धाम नहि सुझाइया इएह सब सुझाइया कैला हम काम करू आ ई जींस पैंट पहिर के हम काम करू बर्तन माजू करिया करिया हमरा बुते तऽ नहि होतन हिनका हमर बाप कहले छलन ना कि हमर बेटी ए टू टेट में रहतै ना कि हिनकर घर के काम धंधा करे ला एलियन हाँ हाँ काम धाम नहीं करेला जींस आ अथी पहन लेलिए से बुझे सब पुतानी करी तऽ कथी पहिरू अहाँ तऽ हम नाम सब दिन हम पहनली बॉब कट आइ पहनली जींस पैंट आइ इहो हमरा औक्षान लागैया के ठीक हाफ छै। पैंट पहिर के रहै छली आ अंडर शर्ट पहन के रहै छली हाँ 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 बड़ निक लागैया काम अभी साड़ी पहनो अपना ई कखनो ने चलऽ दे हे बाबूजी हिनका कहि दै छियनि हमरा बुते साड़ी नहि सम्हरैये साड़ी जहाँ पहिरै छै कि लटपटा के हम गिर जाइ छी आँय? जे बाप जिंदगी में नहि कले रहब ओ जाके हम आब करब हमरा बुते नहि होतन साड़ी ताड़ी पहिरल इएह जींस पर अपन सीधा पहिरल। पाती पाती ताकि दे से हाँ। कहि दै छी अहाँके बच्चा बापो ने किछु बुझतै हमर बाप हमर बाप तऽ देलकन तऽ ई खर घर में अइल ई एल्वेस्टर अइल हाँ। कथी छलन एगो जमीन छलन और कुछ नहीं छलन छले घर में। छले जादे बुझै छी सरिया के जींस पेंट पेंट के तऽ स्टाइल जींस नहि पहिरबै तऽ कथी पहिरबै बड़ अथी बुझै छी जकरा नहि नीक लागै अपना घर से निकल जाओ अहाँके बाप के या समझ हमरा निकालै छी घर से अहाँ निकलि जाउ से तऽ चलि ई कहै छथिन अहाँ जींस पैंट पहिरै छी तऽ हमरा नहि नीक लागै है तऽ की कहियन हिनका आँय अखन अरे अखन तो संस्कार बदलि लियौ अखन तो हम अपन एते उड़ै के संस्कार नहि ये। बदले वाली नहि छियै हम जेहन छी ओहने में रहबै बस बेटा- एना थोड़ी होय है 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 कहाँ घर जाइ छलियै की बात देखी बौआ देखी पहले ऑर्केस्ट्रा वाली नहीं ई जींस पैंट है ओ जींस पैंट है कहला कि हमरा साड़ी में दम घुटैया हाँ हाँ। आ गांव घर के लोग सब देखते तो की कहते कि मंगला के बहु नचनिया है हैं अहाँ के नचनिया नजर आबै छी अरे त की अरे अहाँ के पता ये कि कुमार में हम कितना कितना कच्छा पहन के घूमे देखा छलियै बाप रे बाप कच्चा कच्चा पेट के अरे त कुमार में जे से केलौ आब से अखन केलौ तो कर ले। नहिरा में जे केलौ से केलौ आब सासुर में एलौ बियाह शादी भेल आब एकदम कपड़ा उपड़ा बढ़िया से पहनू ओकरा ढक के रखू बस, शरीर के हमर पूरा शरीर ढकले है रे सरवा तोरा बहु के संस्कार देने होइ छौ रे तोरो सब के काज छुने जाइ छौ रे तोरे काम हा सबटा एहन मौगी से काला बियाह कर देलन छोरी से एगो बहु ने सब रह जागो बहु ने आ विवाह ने होइ छलै हमरा विवाह करा दे विवाह करा दे। विवाह करा दे त तू ही ने गेल लड़की के देखे ले हैं ई घर पर से हाथी से बियाह करा देला आ वो जींस टी शर्ट पे अहाँ कोन छी नहीं त कथी छी अहूँ तऽ हाथिए छी पारे छी हाथी छी पारा छी जल्दी कपड़ा खोलू आ जाके साड़ी पहनू जा हम साड़ी ताड़ी छियै एकरा। फोन की करबै हम तऽ कहै छियै तू जा हाँ। ओकरा घर पर से ओकरा बजने आ। सरवा नहि तऽ हम फोन कर देबै सरवा है बहु बहिन के सब नहीं नहीं छोड़े है की बहिन तो आती छो या की छो अरे तऽ तू रे फोन करबा तऽ के फोन करे तोर बात मानता ना हम ना कहबो तू कर फोन ससुर के तो पता चलते हमर बात नहीं मानते लो मोबाइल हम तोरा दै छियै आ तू समझी के हम सरवा फोन तो त मन होय पाती पाती फेंक दिबे हाँ, तऽ मार दे हमरे मार दे तू हमरे मार दे अथी कहै छै इच्छा के खराब चलै वाला अवस्था नहीं रहत हम तोरा से हमरा अपने हानि लगै है जनी जाइ छै तनी जा। लोग शब्द कहै है कि मंगला तोहर बो के केहन कपड़ा पहने जींस पहन रहे टी शर्ट पहने मर्दाबा नहीं तो लगै है मर्दाबा नहीं तो चलै हो मर्दाबा नहीं सिर तान के रहै है खोचैड़ दू तोरे हाँ, हमरे खोचैड़। तोर की ला, फोन कर। फाड़ के मारे मार सीधा ला फोन धर गेलै ला समधी से बतिया बतिया समधी से हेलो हेलो समैद बाप नमस्कार काल हुआ नमस्कार करै छियै हैं अहाँ के बेटी में तते आबै फ्रॉड से नहि के जा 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 ई की बात बाजि रहल की छी? बात बाजि रहल छी जल्द से जल्द आओ अरे कतऽ आउ घर पर अहाँ घर पर हाँ बुझियौ लाब हम बात करै छी तोरा से नहीं समझ में एतै हेलो हाँ लम्हा हाँ बाबूजी गोर लगै छियै आ बढ़िया रहो किया एते बाबू अहाँ के पिनकलिया की अरे बात? पिनकते किया ने अहाँ के बेटी एतऽ नंगटे नाचि रहल है नंगटे नाचि रहल हाँ हे, हे। कनिको लाज शर्म नहीं करे है ने ससुर के ने भैंसुर के ने दियोर के ने ककरो लाज शर्म करे है आ छोटका छोटका जींस टी शर्ट पहन के घूमैत रहे है नाच करते रहे मोबाइल में रील बनबैत रहे है बुझियौ नारी के ऊपर साड़िए नीक लागै छै आ ओ जींस टी शर्ट पहिरै लगल से एकरा नहीं निक लगे साड़ी अहाँ जेना होते तेना आउ अपन बेटी के लऽ के जाउ जा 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 ठीक छै अहाँ कहै छी तऽ हम आबै छी अखन हाँ जल्दी आउ आउ जल्दी रखै छी की कहत रे सरवा भाग रे की कहल कहत के तऽ आबै छी आब कथी भाग कहत तो आबै छी हाँ पाती पाती तुरंत दाइ के दबै हाँ तऽ छोड़बै खर्चिया नहि से दे। देख लियौ ओकरे बुढ़बे के सबटा करिए तोर की आई कता गेलै ऐ कता गेलही क्या बात कता है गेलही? बोलिए आ रहल हो बपैया बुझली ही बाप आ रहल हो तकर बाद तोरा अथी तो कर बाप आ रहा है तो हमको डर नहीं लगता है बाप से और ना बाप आपसे रे डर बाप। लगता है ज्यादा बोलिएगा तो थोपड़िया देंगे बढ़िया देखा से। के देखा। दोनों बाप बेटा को बाप संस्कार नहीं सिखेलको हैं? आपका बाप क्या संस्कार सिखाया है देखै छियै तक बाप के सामने बजबो करै छियै हैं? आ से केहन भऽ गेल बाप रे बाप बुझक हमर बेटी कोन एहन गलती कऽ देलकै आ ताहि कारण समझ हमरा पर एते जोर से बमैक के उठल हन आँय नमहान से कहलकै जते जल्दी होय ओते जल्दी आबू आ बुझक तऽ अरे कुमारि छलै हमर बेटी तऽ जींस टी शर्ट पहिरै छलै तऽ चलै छलै आँय आ जब सासुर गेलै बियाहके तकर बाद तऽ एकरा साड़ी पहिरैके चाही ने की रीति रिवाज छै मिथिलाके ताहि रिवाजमे चलैके चाही ने आ से देखऽ केहन गलती हमर बेटी करै छै आँय से गलती करि रहल छै एते राजि माजिके बेटीके बियाह केलहुँ कहलहुँ कि कोनो तरहके उल्हन उपराग नहि सुनय पड़त आ से देखऽ हमरा सुना देलक आइ आइ जाइ छियै तऽ अपना बेटीके हम 10टा बात कहबै ओकरा समझेबै बुझेबै तेहन यऽ ने हमर पुतौआ से गाँव घरमे बैठ के चलनाइ हमरा बैठ के मुश्किल कऽ देलक हन एते भैया अथी नहि छै एको रत्ती ने बात मानैत रहैया हमरो आ समय आबै छै ने आ छोड़बै नहि हम ओकरा एते बेर बसल रहै ओकर बेटी है हद से फाजुल छै बसल औ तऽ सीधे नहि हम विदा कऽ देलहुँ तऽ कम है ओ अतै छी बाप काल्हि हुआ समझ समझ करै छी जा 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 करै छी तते बसल अहाँके बेटी से नमस्कार नमस्कार बाप काल्हि हुआ हमरा नमस्कार करै छियै देखियौ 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 एना किया पिनकै छी किया नहि पिनकबियै की भेल की भेल अहाँ बेटी के लीला तेहन या खराब से नहि कही देखे वाला नहीं होत देखियौ रोड पे ना हमरा चलै अथी कर अगल बगल के लोग सब देखते तऽ की कहते की करतै अंगना आंगन में आबि के आउ जे ने बात तो। करै किया हो राजा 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 करे जा में समा जा ओ राजा राजा देखियौ राजा, सब बताउ, हे करे देखियौ, जा में हे देखियौ, समा देखियौ। जा। बाप रे देखियौ। बाप गए गए आर्केस्ट्रा खोलने जाके गए ई की कहि रहल छै बाबूजी। गे आँय आबि गेलियै पापा हाय की गोर लागै छै हमरा देखियौ। आँय? तू की देखियौ गोर लागै बेटी छै के किरदानी आँय और घर में बेटी पुतहु है कि नहीं जे नाक कान कटा के तू राखि देले नाक कान कटा के राखि देले आइ गे ओ नाक कऽ के राजि माजि के तोरा आइ घर में बियाह केलियौ आइ जे हमर बेटी ओहि घर में जाय तऽ कोना एहन तरह के बात नहि करत जैसे उल्हन उपराग हमरा सुने पड़े यहाँ पर बैठे ना। आइ कथी तू बैसे ले देबे गे आइ एको राति तऽ तोरा संस्कार हेबे नहि छौ आइ केना सासुर में रहल जाइ छै नहि रहल जाइ छै एको राति लक्षण छौ बाप रे ई की पेनहावा ओनहावा पहिर लेला गे आइ इहे ने बाबूजी ऐसे छोट छोट घर में है रखने ऐसे छोट छोट इएह होइ छै यौ हाँ। समझ इएह होइ छै इएह संस्कार देने छियै देखियौ हाँ, समझ दै छियै। ओना नहि अहाँ करू देखियौ सही बात कह हमर बाबू हैं? हैं? बियाह समय की कहले रहिए कि हमरा बेटी के राजा अंदर जी। संस्कार कुट कुट के भरल है। अरे समझाबै छियै, समझाबै छै पाहुन, अहाँ समझाबै कथी लए छी, घबराइ छी? समझाबै छी। सरिया के लऽ जाब। नहीं समझे तऽ लऽ जाओ अपना घर। गे गे, हसारत कथी लए करबाबै छ तू? हाँ, नाक कान किया कटवाबै छ तू? पापा। गे चुप, पापा नहि का। हाँ, ई अपना मिथिला के पेन्हावा उन्हावा छै। अरे नारी के देह पर साड़िये शोभा दै छै, आ तब ई जीन्स आ टी शर्ट के पहिरने छै, नीक लागै छौ? हाँ, गे कुमारि छली तऽ पहिरै छली तऽ चलै छलै, आब तू शादीशुदा भेली, शादीशुदा वाला भेली। हाँ, बाबूजी एतबे आब तू ना सासुर बसै छी, सासुर में एना रहबी तऽ लोक सब हंसबे दुसबे नहि करतै। बाबूजी हमरा ने वैल्यू दैया, हमरा बाप के ने वैल्यू दैया, ई तसला उठा के मारे ला बुझे दौड़े दौड़े। बुझक तऽ बुझे तऽ एहने ई कोन संस्कार छिचा हेतै। रखने छागे? हरदम फोन पर लागल रही। एहन कोन चल छिचा उतर के एहि घर वाला के घर वाला जकाँ नहि बुझबी, ससुर के ससुर जकाँ नहि बुझबी, आ ओकरा मारे ला दौड़ ही तू? नहीं एना हेतै बाबूजी, लऽ जाओ अपना बेटी के, जाओ जाओ अपना बेटी के लऽ जाओ, हम नहि राखब, दोसर बियाह कऽ देबै। हाँ, हाँ, हाँ। हमहूँ अपन दोसर बियाह होतै तऽ कऽ लेब। देखू पाहुन, अहाँ सब घबराउ नहि, हम बेटी के समझाबै छियै। हाँ तऽ समझाबै। समझाउ बुझाउ समझाउ। एनिया। बैठा बाबू। एनिया। खा खा। तू एना किया करै छी तू? हाँ, तू किया करै छी एना? अखन तऽ कहलकौ ना तोहर घरवाला, तोहर ससुर कहलकौ ना लऽ जाइ लए, हम अपना ओतऽ लऽ जेबौ, कते दिन तोरा ओतऽ बैठा के रखबो? आँय कही ना तू, हैं आइ गे खेती पथारी बेच बिकिन के तकर बाद तोरा हम बियाह केलहुँ, आ तब तू चाहै छै जे हो घर घरार या ओकरो बेच के आब तोरा दोसर बियाह करा देबौ? आँय नहि पापा, हम दोसर शादी नहि करब। कहलियै हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलो। अरे कुमार में जे पेढ़ावा ओढ़ावा छलै ना, तब से आदत लगले रहि गेलै, छुटबे नहि कैले। हमरा माफ कऽ दे बाबू, माफ कऽ दे, आब ऐसन गलती नहि करबो। बड़ा कठिन से बेटी सासुर बसै छै। आँय एहि तरहके बात करबिही तऽ नैहर सासुर दुनू बदनाम हेतौ, दुनू हसारत भऽ जेतौ। एहन कोनो गलती नहि करा जैसे बापके पगड़ी मिट्टीमे मिल जा। आँय इज्जत प्रतिष्ठा मिट्टीमे मिल जा, एहन कोनो गलती नहि करैके चाही। आँय की गाँव करै समाजके छै लोक सब? सब की देखतै करै तऽ छै? की कहतौ? लऽ जाओ, ऐसे नहीं झूठे के भाषण नहीं करू, बताओ। समझ हम अथी करै छी। कहलियनि कि हमरा माफ कऽ दे। कथी माफ हम करू? हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल। मूड़ी को गोतवा देलक सौंसे। घरवाला से माफी मांग, माफी मांग कि आइ तारीख से एहन गलती नहि करब। कहलहुँ कि हमरा माफ कऽ दिअ, आइंदा ऐसन गलती नहि करबै, सच में कहै छी। नहि ने गलती करबै। नहि। ई कपड़ा खोल के साड़ी पहनबै ना? हाँ। बाबू के रखा तो बाबू के लिए। तऽ देख, ठीक देख। है, जाओ अखन के अखन ई जींस आ टी शर्ट खोल कऽ आ साड़ी पहनू, सएह साड़ी ब्लाउज पहनू। अच्छा ठीक छै। देख हमर जा। क्रिया खेले हँ बाबू, एहन गलती कोनो नहि करिया कहलियौ जैसे कि- फेर हमरा आबै पड़ै या तऽ से आबै लह तऽ रहि जा, खाना पीना खा के चल जी। नहि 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 नहि, हम नहि रहबो। ओ नहि तो माल जाल के दुहै के टाइम से भऽ गेल है का, हमरा दुहै के टाइम भऽ गेल, हम जाइ छियौ घरे। बाबूजी रुकि जाथिन ना, कुछो मंगा दै छै मुर्गा चाहे मछली तऽ खा के तकर बाद जेथिन। हाँ। नहि पाहुन, हम तऽ बेटीके समझाबै लए आयल छलियै, आब हमर बेटी समझि गेलै, समझदार भऽ गेलै, आब एहन कोनो गलती नहि करत। नहि, आब ऐसन कोनो जैसे गलती फेर नहि हमरा करब। अहाँ उल्हन उपराग दऽ कऽ अहाँ एतऽ फेर बजाबी, ताहि दुआरे आब जेना रहतै ओना अहीँ समझा बुझा कऽ राखबै। अच्छा ठीक है, ठीक है, जाउ चलै ने। छी। हमहूँ की ताकै छी? चलै छी समझ। ठीक है बाबूजी। हाँ। आब की करब, अहाँ देर से सही लेकिन समझ तऽ चलि एलै ना? आँय? बीस लाइस तऽ नहि के बुद्धि फूकै छै हमरा। हाँ। सएह भेलै। एते डोज पड़ना ओकरा जोरी छलै, आब डोज पड़लै बापा के देलकै तऽ अपने सुधरि गेलै। आब नहि सुधरतै तऽ सुधरतै के? हाँ, एते अथी ठीक छै, जा तू मथान पर जा, हमहूँ जाइ छी अंदर। देखलियै दर्शक बंधु, एखुनका युगमे फैशन पर चलै छै, कोनो घरक महिला हो, पुतहु होय कि बेटी होय, आ से बहिके एखुनका युगमे हमरा घरमे खुद बहिके अथी भऽ गेल छै, से हेबाक चाही। आ से एखुनका युगमे बेटो हमर समझाबैत रहि गेलै, मगर समझलकै नहि, ओ अपन मोन भेलै सएह केलकै।